मालिक चाय लाबि दू तऽ दूधे लाबि दै छी मालिक पानी लाबि दू तब रे हाँ मालिक कनी सुन तऽ ई छौड़ा रहै छै कतऽ हमरा देख के कंछी काटने फिरै छै ओ छौड़ी से जे कहै छलै बियाह करबै तकर बाप से मिलेबै से कहाँ मिलेलकै हमरा की पता मालिक अहाँके बेटा यऽ तऽ अहाँ जनबै ने हमरा तऽ सामनेमे आबै तब ने खाली रहैए बाहरे बाहरे घरमे तऽ एको दिन जी नहि टिके हमहूँ देख रहल छी एको बरी नजरमे नहि जाइ छै आब एकरा मनमे की चलै छै से कहै तब ने कहाँ खोलि के कोनो बात कहै है तऽ देखै छियै ज्योति भोज जरे खाली डिस्कसे चलैत रहै घरमे की करतै नहि करतै समझमे नहि आबैए रौ एनी सुन हम बाबू तऽ एना चोर जकाँ किया कंची काटि कऽ भगल 4 दिन से कतऽ छलै आँय आ कथी कहने रहियो यादो छौ कि नहि हाँ हाँ याद है ना तोर दवाई लाबऽ के है ना के तोरी देबो ने सर दवाइए टा कहने रहियो आरो कथी कहने छल कुछो नहि कहने छलियो आ जकरा से जे कहै छी बियाह करबै ओकर बाप से बेटे कहिया बेटेबी भगवान कथी के ध्रुवा के आब फेर जे झूठ सुनतै तऽ बेहोश नहि भऽ जाय मर जा बोल न कहिया भेटब ओकर बाप से बाबू बात एना है कि केना है बात कथी भनभना रहल छै क्लियर कर कथी कहियो तोरा कथी कहियो जे पूछै छियो तकर जवाब दे ना ठीक है भऽ जेतै ने सब चीज हम कहबो ने ए, की कहबे आँय जे कही को से कह न की करबे बियाह करबे कि नहीं करबे की विचार हो तोरा पर तऽ हमरा आब एक रत्ती विश्वास नहीं रही बुझला कि नहीं पूरे विश्वास हमर उठ गेल देखो बियाह तऽ हेबे करतै हाँ तऽ कहिया हेतै हो होती ना कहिया आँय करबे कि नहीं करबे से हमरा क्लियर कर तोरा हम कहिया कहलियो कि बियाह नहीं करबै बियाह हम करबे करबै आरती से बियाह करबै केना के बिना भेटले आरती से भेटल छी ओकरा माय बाप के बात करै छी ने हम बेवकूफ साला हमर खून खा हाँ, कहि रहल छी की करबा बोल दे नहीं करबा सेहो कह बाबू हाँ ओकर माय बाबू मरि गेलै नहीं मतलब ए दुनिया में नहीं है तऽ मरनाइए भेलै ने दुनियामे नहि छै तऽ देखो आरती अपना मामा घरे रही है ओकर माय बाबू न है हाँ। बुझला अब जे सब करऽ पड़तै तोरे करऽ पड़तौ हे भगवान ये तोरा तू कते झूठ बजबै कते झूठ बजबै रे सार रे झूठ पर झूठ बजै जा रे भगवान मर जा भौ करिया अच्छा सार तोरा कारण से हम करिया बाबू करिया ए करिया करिया कथी भेल बाबू झूठ पर झूठ हम बता भजब हम पागल भजब सभी के जाब आप क्या झूठ बजले से तोरे साई आबू हमर साई नहीं रह गेलै हमर गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै हमरे देखो कपूत छलै से हमरा जिया नहीं जात जिया नहीं जात कथी भेल अरे कथी हती झूठ पर झूठ झूठ पर झूठ सब दिन झूठे बज रहल छै रंग बिरंग के झूठ तऽ अहाँके बेटा कहिया साँच बाजल कोनो बाबू कथी झूठ बजल से देखो हमरा कहलकै जे ओहि लड़की छौड़िया छै ने तकरा से बियाह करबै तऽ ओकर माय बाप से भेटबै आब कहै छै माइए बाप मरि गेल छै माय बाप नहीं है हाँ वहे कहै छै लेकिन एना झूठ नहीं बजऽ के चाहिए ओकरा लेकिन गलती बा अच्छा अहाँ शांत रहो बाबू तबियत सुनो अहाँके तबियत खराब हो बौआ पानी पी बाबू शांत रहो नहीं करिया आब हम मरब हम मर जायब केहन बात करै छी बाबू यौ जिया नहीं देते हमरा ई एहि घरमे अहीं छी जकरा कारण से हम रुकल छी अहाँ एहन बात बजबै तऽ हम कतहु के नहि रहब भुजी पानी लिउ बाबू पानी पीबऽ पानी पानी पीबऽ अहाँ टेंशन नहि अरे पहिले साथ भगावा, हमर नजर से दूर राख एकरा। एकर हम ई सूरत नहीं देखा चाहे छी हम। दीपक, साँचो के आरती के माई बाबू नहीं है? नहीं, हमरो 2-3 दिन पहले मात्र मालूम चलल। तो बाबू के ना डायरेक्टली थोड़े कहतिए, हम बुझा के कहके चाही ना। अरे हम नहीं कह चाहे छलिए, बाबू तो जिद कर लगले ना कि हमरा कह पड़ल। जा मालिक जगह पर हम तोहर जे बाप रहिए ने त सीधे पुटिया दितिए। मुंह बंद कर, चिल्ले था कि हमरा चिन्है छियै। बाबू आ चलो, आके दवाई के टाइम हो गेल, चलो अहाँ। अरे सार हे, तो डर नहीं के को जा, हम त नीके बात बदलिए ने, तू जे एना जे झूठ बज मालिक ला, आ मालिक जे मर जेतै तब कत करबा? सार बाप है हमर, आ टेंशन तोरे होय। हमहूँ नौकर छी ने घर के मालिक। तू नौकर कहाँ, मालिक छे मालिक। ए हे बला के डरे सुनी सुन, कत हन हन आयल गहुमन जकाँ जाइ छी? अबै छै किनका दीपक लग जाइ छै। ए आ बियाह दान होबे करतै ना? हँ, उहे काम छै, बियाहे वाला के जाइ छै। एगो बात कहै छी, अखन ते बजा देलियै, जेठकी जे रहै ओ ज्योति, ओकरा तऽ केना केना कऽ देखली हम, से बाते छोड़। बियाह भऽ जायत हमरा संगे बाजबो नहि दे। कैला? ना ओहि भावो भऽ जायत ने, ताहि दुआरे बड़ बढ़िआँ अपन बियाह दान करै छी, नीकसँ रहब। हाँ, कोनो एम्हर उम्हरमे नहि पड़ब। कतऽ जाइ छी रे? जाइ छी कनी काम है। अरे हम दुनू गोरा आइ छियै, तोर देखल ही या नहि? आय हो लडुआ भैया, हाँ। तू केहन आदमी जरे बात करे में लागि जाइ छौ? कथी ला? दीपको भैया से महा फ्रॉड आदमी है। है कथी भेल अहाँ के? कैला हमरा पिता के ना बजै छियै? कथी भेलै कहबे तब ने। हौ की कहिया, हाँ बिना बाप मतारी के बेटी है। ए, बाप मतारी नहीं है? नहीं है। बिना बाप मतारी के के होएगा? हाँ, गोगन मुँह कहे तो मुँह भगवान देने एहन अचर के पूरी जका, आ दिमागो है ओहने छानल बघारल। अब बाप मतारी मरि गेलै तऽ हम एने कथी करियै? बाप मतारी मरि गेलै तऽ कह चाही ना, झूठ कैला सबसे डंका पीटा चाही। बाप सब हटेबै, बुढ़वा के बाप सब हटेबै। बा एको रत्ती शरम नहीं होइया, जे घर में बियाह करते घर में जीप ले सा चलि जाइया पहिले। हे बहुते बाजि लेल तभी सब, बुझलियै? सब बात दीपक के पता है, ओतनी चिकरू तभी सब बड़ बजने छियै। देखी ना दीपक के पता है, ए एको रत्ती शरम कर, दीपक के पता है तऽ बुढ़वा के तऽ नहीं है ना। हाँ। जाइ छै बुढ़वा के कहला। तू की जब कहैले? हाँ। तोरा कहे से पहले कहि देने दीपक भैया, बुढ़बो के पता है। अच्छा बुढ़वा के पता है। हाँ। आय बुझलियै धिया पुता, बुढ़बो के लाज शरम नहीं। आय कतऽ कहाँ के कऽ कऽ उठा कऽ लऽ कऽ भी घर में बियाह करतै। जाइ छै बुढ़वा के कहबै हम। जा न कहि दिया। हाँ। कऽ कतऽ टघरै छै, कऽ कतऽ टघरै छै, जनै अपन घर। देखै छी, देखै छी निर्लज्जो के ढेरिया, पछुआ बनै छी अहाँ, पछुआ पछा पछा जइबे करबै। हे भगवान, हम अहाँके पछुआ बनै छी? हम आगाँ आबै छलियै देखे, अहाँ हमरा पछा पछा आबै छी ने? तऽ कथी? देखो दादा, हमरा मूड नहीं खराब करू, तुम कह दी छी अगाड़ी। ए देखो, ये देखो, एकरो मूड खराब हुई। चल तो पहिले बंठो अभी कतऽ जाइ छै। ए कतऽ गेली? कतऽ छियै? कथी भेलै? खाय ला तऽ। हम कथी अहाँके जन छियै जे खाय ला लाउ? 2 दिन ई सामान एतऽ है, उ सामान ओतऽ है, कहली तऽ हमरा डटली। आँय अहाँके कोन मतलब है कहली तऽ अभी केना मतलब देखबै छियै? कतऽ जाइ छियै? काम से जाइ छियै। तऽ खाना नहि खाबै? ओनिये खा लेबै। केना ओनी खा लेबै? घर से खा के निकलो पड़ी, नहीं तऽ बाहर में दिन भर भूखले रह जाए। देखो तो घर से भूखले जाए है, कहीं बाहर खा लेबै कह दे। मेल ना मूड खराब, अहूँ जे हमरा डटने छली ना तऽ एहने हमर मूड खराब भेल छलै। दोसर के मन के बात नहीं बुझे, अपना पड़े तब मात्रे बुझे। अभी छै खराब। एना किया पिनकै छै? कैला पिनकबै? हम कैला पिनकबै? वाहे ना एकरा महारानी। तऽ केकरा पर पीटै छै? खाना मांगलिया तऽ खाना नहीं मिलते, हमरा पर रुआब जमाबी हवा। ओकरा पर कैला पीटबै तू? हैं, भरि घर में तऽ दिमाग सबके खराब केने छा तू। आ उल्टे तू पिताई रह हम पागल छी, पागल छी हम। अरे सर पागल छै है की की केला अहाँके रे बारी हम क्या नहीं गेली केला रे बारी से तभी से हमरा पर पिता पिता के बजे है तो पछाड़ी पछाड़ी आबो। हे हमर मूड सनकल है है चल जाइ आ सब ने मूड सनकल हमरा ये एखन तू ही बेटा छी, दोसर गाँव में बेटा की है? अपने में ना छी काका सब एकदम महारानी है ना। हाँ, हमरा पर रुआब जमा भी है, हमरा पिताई है ज्योति। तो ऊ अहाँ पर पिताई है तो अहाँ के ओकरा पर पिताई छी आय? अहाँ के की हबो उसे? आरती से बात नहीं, बात बुझो ना। तो कथी बात है? कहाँ पिताई छी? अच्छा अहाँ कतऽ नहि अबै छलियै? अहाँ के घरे जाइ छी। घरे नहीं जाए अभी, माहौल गरम है अभी, चलू नहीं बात। कैला ज्योति के डर सा? अरे से बात नहीं, ज्योति से हम केला डरबै? चलू ने दुनू आदमी अकेले बात करै छियै। हाँ हम पिता जाइ छी।